की हाल छै मिथिलावासी। हम एखन पहुँच गेल छी बनौर गाँव में। देख सकै छियै जे एहिठाम गहबर छै आ गहबर के आगा में जे छै से एकटा चौपाल बनायल गेलैए। ओहि चौपाल के आगा में देख सकै छियै राजा सलहेशक महोत्सव भऽ रहल छै। दूर दूर से लोग सब एहि महोत्सव के देखऽ लेल पहुँचल छथि। बता दी कि हरेक वर्ष एहिठाम राजा सलहेश महोत्सव होइए आ ओहिमे जे छै से तरह तरह कार्यक्रम होइत रहैए। देख सकै छियै एखन जे कार्यक्रम भऽ रहल छै जतऽ कि लोक गायन बाजन के साथ में जे छै से भगतै कार्यक्रम भऽ रहल छै। बता दी कि आइ दोपहर से ई कार्यक्रम प्रारंभ भेलै। हालांकि एकर तैयारी जे छै से 3-4 दिन पहिनहिए से कयल गेलैए। तकर बाद जे छै से औजका दिन यानी तिला संक्रांति के दिन जे छै से ई कार्यक्रम राखल गेलैए आ ई कार्यक्रम हरेक वर्ष एहि गाम में तिले संक्रांति दिन होइत रहलैए। जेनाकि एतऽसँ हम अहाँके जानकारी प्राप्त केलहुँ हेँ। अपने सबके जानकारी के रूप में बता दी कि राजा सलहेश मैसोथा के राजा छलाह हन। मिथिला पर हुनकर एक छत्र राज छलनि आ उनके याद में जे छै से ई कार्यक्रम एहि गाम में भऽ रहल छै। तऽ राजा सलहेश के अहूँ सबके नहि हैत, मिथिला से छी तऽ निश्चित रूपसँ अहाँ सबके राजा सलहेश के जानकारी हैत। हुनकर वंशज, हुनकर जे परिवार छलनि, कोन तरहसँ हुनकर जीवन शैली छलनि, तमाम जानकारी अहाँ सबके गाम घर में मिलैत हैत। हालांकि राजा सलहेशक जानकारी लोकके ज़्यादातर नाच के माध्यम से छनि, मुदा गाँव घर में जे छै से हुनकर गहबर बना कऽ पूजा कयल जाइए। जेनाकि अखन अहाँ देख सकै छियै बनौर गाँव में जे छै से गहबर सामने में अहाँके दिखाई पड़ैत हैत आ ओहि गहबर में जे छै से राजा सलहेशक वंशज के छै यानी कुल देवता के रूप में पूजा अर्चना होइ छनि। जेनाकि अपने सब देख सकै छियै गाँव में जे छै से जेनाकि दीवार के पूजा होइए ओहिनाहिते जे छै से राजा सलहेश, दीनाभद्री, तमाम तरह के लोक देवता सब छथि हुनकर पूजा अर्चना होइत रहैए। ओही तरीकासँ जे छै से एहि गाम में पूजा अर्चना भऽ रहल अछि। हम अहाँ सबके देखेलहुँ हेँ जे राजा सलहेशक पूजा अर्चना कोन तरहसँ जे छै से बनौर गाँव में मनाओल गेलैए। बाद बाकी अहाँ सब कमेंट कऽ के बतायब जे अहाँ गाँव में जे छै से राजा सलहेशक पूजा कोन तरहसँ मनाओल जाइए, कहिया मनबै छी, जरूर कमेंट कऽ के बतायब। ई जे राजा सलहेशक पूजा अर्चना बनौर गाँव में भेलैए एहिके लऽ कऽ अपने सब जरूर कमेंट करी। राजा सलहेशक संदर्भ में जानकारी यदि किछु हुए अहाँ सब शेयर हमरासँ कऽ सकै छी। हम अपना चैनल के माध्यम से राजा सलहेशक आ हुनका वंशज के बारे में जानकारी अन्य लोग तक प्रस्तुत करब। बाद बाकी एहि वीडियो के देखऽ के लेल अहाँ सब